हम मीरा मिश्रा गोर लगै छी। मिथिला बहुत गोटा कमेंट केने छलहुँ हँ जे एहिबेर सरस्वती पूजा कहिया छी आओर माघी सप्तमी सेहो कहिया छी, जकरा अपना सब मिथिलामे अचला सप्तमीके नामसँ सेहो जानल जाइए। तऽ हम बताबी अहाँ सबके जे एहिबेर सबटा पाबनि दू दिना तीथ भऽ रहल अछि। पिछले सालसँ जे तीथके हेरफेर दुआरे से केओ कहै छथि आइ, केओ कहै छथि काल्हि, दू दिना पाबनि भऽ रहल अछि। तऽ सरस्वती पूजा 2 या 3, एहिमे बहुत संशय बनल अछि सब गोटाके जे 2 के छी कि 3 के छी। तऽ हम बताबी अहाँ सबके जे मिथिला पञ्चाङ्गके अनुसार 3 फरवरीके सरस्वती पूजा अपन मिथिलामे होमऽ जा रहल अछि, कियाकि अपना सबके उदयमानके अनुसारे ई पर्व त्यौहार मनायल जाइए। तऽ 3 फरवरीके भऽ गेल माँ सरस्वतीके पूजन। सब गोटाके बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। माँ सरस्वतीके कृपा सब पर बनल रहै। आओर माघी सप्तमी, माघी सप्तमी अहाँके 4 फरवरीके भऽ रहल अछि। तऽ पंडित पुरोहितके ई कहब छनि जे ई 5 फरवरीके 4:54 सप्तमी समाप्त भऽ जाइ छै, ताहि दुआरे से 4 फरवरीके ई माघी सप्तमी भऽ जेतै। तऽ हमरा ई जानकारी भेटल। ओना अहूँसब अपन अपन नजदीकी पंडित पुरोहितसँ पूछि सकै छियनि। तऽ हमरा तरफ अहिना होइए, 3 फरवरीके माँ सरस्वतीके पूजन, अवतरण दिवस छनि माँके, माँ सरस्वतीके एहि दिन जन्म भेल छनि, ओहिके उपलक्ष्यमे हम अहाँ मनबै छी सरस्वती पूजा। आओर माघी सप्तमी भगवान सूर्य देवके उपासना कयल जाइ छनि। एहिमे हम अहाँ सब केओ अनुना करै छी आओर दान दक्षिणा करै छी, जिनका जतेक भगवती जे सामर्थ्य देने छथि ओहि हिसाबसँ। एहन मान्यता छै जे माघी सप्तमीके करैके पाछू जे अपना सब एक दिन अगर अनुना कऽ लै छी तऽ पूरा साल ई अनुना व्रत केलाके फल होइ छै। आओर अचला सप्तमी मतलब ओहि दिनका दान पुण्य केला अचल भऽ जाइ छै, तऽ एहन मान्यता अछि। तऽ बहुत गोटाके पते हैत, जिनका नहि पता हैत तऽ इच्छा हैत तऽ अहाँसब कऽ सकै छी। आओर भगवतीके अपना सबके पातरि होइ छनि घर घर, कुलदेवी जे छथि एक दिन पातरि होइ छनि, ब्राह्मण कुमारि रङ्ग अबीर सबटा चढ़ायल जाइ छनि ओहि दिन। तऽ माँ भगवतीके ई पूजन होइ छनि, दान दक्षिणा जतेक बहुत किछु हरि अनन्त हरि कथा अनन्ता अछि। तऽ हम ई पाबनि लगिचायल छलै, ताहि दुआरे हम एहि वीडियोमे 2टा कमेंट उठेलहुँ आओर बहुत रास कमेंट हमरा आयल अछि। धीरे धीरे हम अहाँ सबके हर कमेंटके जवाबमे वीडियो बना देब, अहाँ सब धैर्य बनेने रहब। हम एक एक कमेंटके जवाबमे हम वीडियो बनायब। हम बहुत खुशी होइ छी जे अहाँ सब हमरा एहि योग्य बुझै छी। तऽ अपन संस्कार संस्कृतिसँ जुड़ल से अहाँ सब हमरा पूछि सकै छी। एहिना अहाँ सबके समक्ष हम अपन बात रखैत रहब सब दिन। तऽ सब गोटाके एक बेर फेर माँ सरस्वती पूजनोत्सवके बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई।